डॉक्टर भीमनाथ झा जी, मैं प्रसिद्ध कवि एहि दूटा कवि में जे हमर श्रेष्ठ छथि, हिनका सभक सानिध्य में किछु युवा लोकनि कविता प्रस्तुत करता। हम सदरे आलम गौहर जी, पंकज कुमार जी, अक्षय आनंद सन्नी जी, मैथिल प्रशांत जी, रिपुंजय कुमार ठाकुर जी, सुशांत अवलोकित जी, रजनीश प्रियदर्शी जी, सुमित मिश्र गुंज जी, कमलेश प्रेमेंद्र जी, पुतुल प्रियमदा जी, प्रणव नार्मदे जी, आनंद मोहन जी के मंच पर सादर आमंत्रित करै छियनि। संगहि काठमांडू से आयल हमर बहिन आदरणीय विभा झा जी के मंच पर आमंत्रित करै छियनि। एहि कवि सम्मेलन लेल आमंत्रित छलाह है नारायण जी, डॉक्टर नारायण जी, तारानंद वियोगी जी, सुष्मिता पाठक जी, रजनीश प्रियदर्शी जी, पुतुल प्रियंवदा जी, प्रणव नार्मदेय जी, आनंद मोहन जी, डॉक्टर अशोक कुमार मेहता जी। ई लोकनि नहीं आबि सकला कतिपय कारण से, तथापि एक दर्जन कवि मंच पर हमरा लोकनि उपस्थित छी। हम अध्यक्ष जी के अनुमति से कवि गोष्ठी आरंभ करै छी। कवि लोकनि के से बस ई जनतब देबऽ चाहै छियनि जे अत्यंत छोट कविता जे आइ हुनकर तर्कशमे होइन ओकरे प्रस्तुति करथि, कारण हमसब से जतऽ दोसर जगह पर होइवला रहै ई कवि गोष्ठी तो ओतऽसँ मुख्य मंच पर अनलहुँ अछि, तऽ निश्चय ककरो समय हमसब मारलियै मारि रहलियै। तऽ ई नैतिकता हमसबमे रहै जे अत्यंत संक्षिप्त कविताके संग ई कवि गोष्ठी कने लघु आकार प्रकारमे होय, लेकिन व्याप्तिमे नमहर होय, तऽ से एकटा विनम्र अनुरोध। युवा लोकनिके लेल एकटा खास निर्देश जे एखने एहि मंच पर आलोचनाके एकटा महत्वपूर्ण सत्र भेल अछि आ ओहि आलोचनामे से जे लोकनि रहथि बहुत शालीन ढङ्गसँ ओ किछु सवाल सब ठाढ़ केने छथि। ओहि सवाल सबके बुझैत अपन जे सबसँ नीक अथवा प्रतिनिधि रचना अछि ओकरा प्रस्तुत करी, कारण ओ आलोचक लोक आ एते विशाल जे जनसमुदाय अछि, श्रोता वर्ग अछि, तिनका निराशा नहि होइन। और अशोक जी के बात के हथपैच लै छी, ओ कहै छथिन जे एहि कठिन समयमे आलोचना भले ही नहि होइत होय जेकर अपेक्षा हमरा लोकनिक वरेण्य लोकनि कऽ रहल छथि, मुदा साहित्य और साहित्योके एकटा प्रमुख विधा कविता अपन आलोचना सदैव प्रस्तुत करैत रहल अछि। कविता स्वयं एकटा मजबूत आलोचना थिक। ताहि आर्ष वाक्यके ध्यानमे रखैत हमर भीम बाबू आ चंद्रमणि जीके अपेक्षा पर सेहो हमरा लोकनि उतरी, एहि कामनाके संग हम मैथिलीक जे ई मंच सजल अछि ताहिमे जे समकालीन कविताक जे एकटा धारा अछि ओहि धारामे हम से किछु बात कहऽ चाहै छी जे मैथिलीके समकालीन कविता आइ वस्तुतः बहुत आगू निकलि गेल अछि। ई अलग बात जे हमही सब अपन कविताके रिकॉग्नाइज नहि कऽ पाबि रहल छियै, बाहरक लोक तऽ बादक बात। हमही सब एहि बातसँ बेसी औकला गेलियै, हड़बड़ा गेलियै, बल्कि आजिज भऽ गेलियै जे मैथिलीमे खूब कवि आबि गेला है, खूब कविता लिखल जा रहलै है। एकर पाछू कतहु ने कतहु व्यंग्य भाव सेहो छै। हम ई मानै छी जे मैथिलीमे एखनो ओतेक कवि नहि भेला है जते मैथिलीमे हेबाक चाही छल। मैथिलीमे एखनो ओतेक कविताके पोथी नहि आबि रहल है जते कि हेबाक चाही छल। और अशोक जीके एकटा बातके आर उधार लै छी। अशोक जी कहै छथिन जे एखन किताबके संख्यासँ आलोचना पर दबाव बनलै है और तैँ सब आयोजक विभिन्न विभिन्न प्रकारसँ आलोचनाके पर केंद्रित होइत रहला है। तेहनमे हम इहो मानै छी जे मैथिलीमे एखन आर किताब सब अयबाक चाही विभिन्न विधाके, ताकि सच्चे ई लगे, दुनियामे ई मैसेज जाय जे आलोचना विहीन जाहि भाषाके अहाँ कहि रहलियै हँ, जाहि भाषाके साहित्यके आलोचना विहीन मानि रहलियै हँ, ताहि भाषामे देखियौ जे कोनो भाषाके तुलनामे सर्वाधिक पोथी छपि रहलै हँ। ई एकटा मजबूत बात हमसब कहऽ चाहै छी। अस्तु, हम सबसँ पहिने अपन बहिन विभा जीके मंच पर आमंत्रित करै छियनि एहि जनतबक संग जे विभा जी काठमांडूमे रहै छथि, महोत्तरीके बेटी पुतोहु छथिन, महोत्तरी गाम, महोत्तरी जिला। विभा जी चनमा आ अड़हुल आयोजनसँ एकाएक मैथिलीके परिदृश्यमे अवतरित भेली अछि, लेकिन हिनकर कविता सेहो रसे रसे आकार लैत रहलनि हँ। एहि बीचमे जे हिनकर कविता अछि ओ बहुत आगूके बात सब कहैत अछि। हम एकटा जे अननोटिस्ड कवित्री छथि तिनका दिसन अपन आलोचकके और एहि मंचके और एहि श्रोता समूहके से ध्यान आकृष्ट करऽ चाहै छियनि। आओ विभा झा जी। सब गोटे के बहुत बहुत प्रणाम। हमर कविताक नाम अछि कलयुग। कलयुगक भगवान सेहो स्वार्थी भऽ गेल छथि। कलयुगक भगवान सेहो स्वार्थी भऽ गेल छथि। सबटा फूल हुनके चाही, सबटा फूल हुनके चाही, नाना विध नैवेद्यो चाही। अट्टालिका अट्टालिका स्वर्ण सिंहासन चाही आ आशीर्वाद में वह अट्टालिका स्वर्ण भेटत। हमर हाथसँ बनल मंदिर, हमरे हाथसँ बनल मंदिर पसरल अछि चारू कात, जाहिमे लागल छैक हमर बहुत रासे पसेना आ जे बनाबऽमे मेटाए लागल अछि आब हमरे हाथक रेखा। हम तो ओ हेरायल पितर छी, हम तो ओ हेरायल पितर छी जकरा चढ़ायल जाइत अछि फूलक एकटा कोढ़ी कहियो काल सेहो फेकि कऽ। हमर मंदिरमे आबऽसँ डेराइत अछि लोक, हमर मंदिरमे आबऽसँ डेराइत अछि लोक। होइत छैक ओकरा संदेह जे हम मनुख छी हो कि कोनो भूत पिशाच। ओकरा स्टैंडर पर ठाढ़ होइतो छी कि नहि। फूल चढ़ाबाक लेल होबाक चाही एकटा सोनाक फूलडाली, एकटा आलीशान मंदिर जाहिमे लागल होय बहुत रासे हीरा मोती, दूर दूर धरि चमकैत होय एना जेना चमकैत होय कोनो राजमहल। हमर छोट सन माटिक बान्हल पीढ़ी पर, हमर छोट सन बान्हल माटिक पीढ़ी पर के चढ़ायत फूल, के राखत आस्था। निरायल सन भेल हम, हमरा पुनः कलयुग में भक्त तकबाक लेल, हमरा पुनः कलयुग में भक्त तकबाक लेल चाही एकटा पॉपुलर देवताक आइडेंटिटी। संभव नहीं अछि से होएब, संभव नहीं अछि से होएब। माटि आ पसेनासँ दूरे रहल अछि संगमरमर। तखन तऽ जीवन थिक, नेरायले सही जीबाक अछि, अहिना चलैत रहबाक अछि। विश्वास के कविता, उम्मीद के कविता, कामना के कविता आ एहिमे इंजेक्ट अछि, इन्वेंटेड अछि एकटा प्रतिरोध, से अहाँ अपने सब से सुनल। मैथिली कवितामे जे प्रतिरोध आबि रहल अछि ओ न अंडरटोन अछि न ओवरटोन अछि। यद्यपि किछु कवि एहि सीमा रेखाके वर्जित जरूर करै छथि, अतिक्रमण करै छथि, लेकिन किछु युवा कवि जिनकामे प्रतिरोध एकदमसँ समतूल सन छनि, ओ से एकदम जकर कहि सकै छी जे काव्यके अपन एकटा भाषा गढ़ैत प्रतिरोधके से एकदमसँ पिया दै छथिन, तेहनमे से एकटा कवि छथि सुमित कुमार गुंजन। सुमित कुमार गुंजन करियन गामसँ अबै छथि, समस्तीपुरसँ, दरभंगामे अध्ययन करै छथि, पढ़ै छथि, पढ़बैतो छथि। एहि बीचमे कविताके सङ्ग सङ्ग गजल सेहो लिख रहल छथि। एतऽ मुदा आग्रह जे ओ अपन एकटा छोट सिन रचना प्रस्तुत करथि। मंच पर आ सोझा में बैसल सब विद्वजन के प्रणाम करैत कविताक शीर्षक अछि हारल। नदी में चलैत अछि पानि, पटरी पर रेलगाड़ी। नदी में चलैत अछि पानि, पटरी पर रेलगाड़ी, हम देखैत रहि जाइ छी अपनासँ दूर होइत हवा जहाज। जेनाकि पिछला बाढ़िमे बान्ह पर ठाढ़ भऽ देखने छलहुँ धारमे भसियाइत अपन घर। जेनाकि पिछला बाढ़िमे बान्ह पर ठाढ़ भऽ देखने छलहुँ धारमे भसियाइत अपन घर, आइए जकाँ हारल सन बुझायल छल ओहो दिन। एनएच पर चलैत बसमे सोझरा रहल छी प्रश्न। एनएच पर चलैत बसमे सोझरा रहल छी प्रश्न, के केकरासँ भऽ रहल छै दूर, हम आकि रोड कातक गाछ वृक्ष। ओम्हर जजाइत नहि हेबाक कारणे नांगट भेल अछि चौर चाँचर। ओम्हर जजाइत नहि हेबाक कारणे नांगट भेल अछि चौर चाँचर, बीचमे असोथकित सन ठाढ़ छै एकटा बूढ़ पीपर, माथ पर तांडव करैत रौदसँ मौला गेल छै पात पात, ओहो हारल सन लगैत अछि हमरे जकाँ। लोकेशन जीवसँ सहसह छै समस्तीपुर, दरभंगा आकि मधुबनी। लोकेशन जीवसँ सहसह छै समस्तीपुर, दरभंगा आकि मधुबनी। एतेक दिन बाजारमे रहलाक बादो हमरामे नहि अछि एको कनमा बाजार। एतेक दिन बाजारमे रहलाक बादो हमरामे नहि अछि एको कनमा बाजार। पैघ पैघ इमारतसँ छारल छै शहरक सगर देह, उड़ियाइत धूरामे हेरैत अछि अस्तित्व, इहो हारल सन बुझाइत अछि हमरे जकाँ। चलैत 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 चलि देने छी प्रसिद्ध धरोहर दिस। चलैत चलैत चलि देने छी प्रसिद्ध धरोहर दिस, सोझामे ढनमनायल आ छहोछित अछि इतिहास। सोझामे ढनमनायल आ छहोछित अछि इतिहास, हमरा देखिते ठिकियबैत अछि, भजियबैत अछि आ बाजि उठैत अछि खंडहर। हमरा देखिते ठिकियबैत अछि, भजियबैत अछि आ बाजि उठैत अछि खंडहर, हे यात्री तू तऽ हारल छह, झमारल छह, अनमन हमरे जकाँ। धन्यवाद। सुमित कुमार गुंजन के बाद हम मैथिली कविता में रसे रसे अपन परिचिति बनौनिहार हर्री गामक निवासी, दिल्ली के प्रवासी युवा कवि सुशांत अवलोकित के आमंत्रित करै छियनि। सुशांत अवलोकित के कविता यद्यपि अध्ययन में रहबाके कारणे कम समय दऽ पबै छथिन, तथापि ओ अपन परिचिति बनेबामे सफल भेला अछि, ध्यान आकृष्ट कऽ रहलखिन अछि। सुनल जाय हुनक कविता। सबसे पहिने माँ सरस्वती के प्रणाम करैत सम्मानित मंच के प्रणाम करै छी आ दू बेर प्रणाम करै छी अहाँ सब सन श्रोता के स्वागत कर रहल छी। हमर कविता एकटा प्रवासी हृदय दर्द छिकै। एकरा सुनला बाद यदि अहाँके लागै जे हम ठीके एकटा प्रवासीक दर्द लिख पेलहुँ अछि तऽ निश्चित रूपसँ हमरा अपन स्नेह देब। कविताक शीर्षक छै दिवा स्वप्न। दिल्ली, कलकत्ता की बम्बई सन एकटा महानगर में कोनो बहुराष्ट्रीय कंपनी में चाकरी करैत लंच ब्रेकक उपरांत हाफीक संग आयल रहे ओंघी। दिल्ली, कलकत्ता की बम्बई सन कोनो महानगर में कोनो बहुराष्ट्रीय कंपनी में चाकरी करैत लंच ब्रेकक उपरांत हाफीक संग आयल रहे ओंघी। आ नहीं जानि कतऽसँ उगने आयल रहे स्वप्नक एकटा दीर्घ श्रृंखला। आ नहीं जानि कतऽसँ उगने आयल रहे एकटा स्वप्नक दीर्घ श्रृंखला। एहि श्रृंखला में अनायासे देखऽ लगल छलहुँ गामक ब्रह्मस्थान धरि बनल पीसीसी रोड। गामक ब्रह्मस्थान धरि बनल पीसीसी रोड इस्माइल आ रमेश बाबू बुदरू के संगे विद्यालय में मिथिला अक्षर सिखैत। इस्माइल आ रमेश बाबू बुदरू के संगे विद्यालय में मिथिला अक्षर सिखैत। लोहना वाली काकीक आंगन में चलि रहल छलैक मिथिला पेंटिंगक वर्कशॉप। लोहना वाली काकीक आंगन में चलि रहल छलैक मिथिला पेंटिंगक वर्कशॉप। रमौल वालीक बनौल सिक्की वाला चूड़ी किनबाक लेल, रमौल वालीक बनौल सिक्की वाला चूड़ी किनबाक लेल चुट्टी सन लागल छलै लोकसभक लाइन। कोसी आ कमला काते कात माछक खेप उघै ठाढ़ छलै बड़का बड़का गाड़ी सब। कोसी आ कमला काते कात माछक खेप उघै ठाढ़ छलै बड़का बड़का गाड़ी सब। आ गामक टीशनसँ दिल्ली पंजाब जायवला ट्रेनक ओहिना ढंढन करैत छलै सबटा बॉगी। इहो देखने रही जे रजनी बुलेट पर बाबू के बैसा कऽ जा रहल छली हाट दिस। मखाना प्रोसेसिंग यूनिट लगहक चाह के स्टॉल पर, मखाना प्रोसेसिंग यूनिट लगहक चाह के स्टॉल पर खिद्धांस कऽ रहल छलै मजदूर सब अपन प्रवासक चाकरी के। आकि तखने, आब एम्हर से ध्यान देबै जे आकि तखने पीठ पर पड़ल सहकर्मीक हाथ तोड़लक हमर तंद्रा। आकि तखने पीठ पर पड़ल सहकर्मीक हाथ तोड़लक हमर तंद्रा आ निन्नक संगे भखरि गेल छल बहुत किछु। हमर स्वप्नक दीर्घ श्रृंखला लोहना वाली काकीक भीतक घर जकाँ ढहि गेल छल। ओलती में फेकल रमौल बालिक बनौल मौनी जकाँ निघेसल जा रहल छल। ब्रह्मस्थान जाइत साइकिल वाला जकाँ खाइध में खसि पड़ल छल। विद्यालयसँ उपटल मातृभाषा जकाँ उपेक्षित भेल छल। बरखा में ढहैत कमला कोसीक छहर जकाँ टूटय लागल छल। फसरी लगा कऽ मरि गेल छली दहेज प्रताड़िता रजनी। फसरी लगा कऽ मरि गेल छली दहेज प्रताड़िता रजनी। ठप पड़ि गेल छलैक मखाना प्रोसेसिंग यूनिट आ विदा भऽ गेल छलाह गामक युवा सब एक बेर फेरसँ टीशन दिस। असोथकित अभिलाषसँ, एहिपर विशेष ध्यान देबै जे असोथकित अभिलाषसँ चलबय लागल रही कीबोर्ड पर अपन आंगुर। असोथकित अभिलाषसँ चलबय लागल रही कीबोर्ड पर अपन आंगुर आ 3 बेर लिखने रही सोशल मीडिया पर, आ 3 बेर लिखने रही सोशल मीडिया पर जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला। धन्यवाद। बहुत बहुत सुंदर कविता। आदरणीय विनोद जी एहि कविता के लेल अहाँके आशीर्वाद देलनि अछि। ई बहुत से उपलब्धिमूलक सत्र थिक जतऽ अपन युवा सब एहि वरेण्य कवि सबके से अपन रचना धर्मिता से आश्वस्त कऽ सकथिन। ई एकटा दुर्लभ अवसर सेहो हमरा सबके आबि तुलायल अछि। मैथिली कविता में अक्षय आनंद सन्नी गाम शिवनगर अबै छथि बाल कविता के संग, मुदा धीरे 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 बाल कविता के संग संग कविता के जे मूल स्वभाव छै, मूल आचरण छै, मूल यात्रा छै, ताहिमे अपनाके सन्हियबै छथि। लेकिन ई सन्हियाएब से कते मुग्धकारी अछि जे लोक हुनकर स्वागत करै छनि। एम्हर एहि बीचमे फेसबुक पर हिनक अनेक कविता सब हमरा सबके देखबामे आयल अछि, जाहिमे एकटा भरोस जगैत अछि। हम आमंत्रित करै छियनि युवा कवि अक्षय आनंद सन्नीके। हेलो, सब गोटे के प्रणाम करैत सीधे कविता पर अबै छी। दू तीन टा छोट छोट कविता, एकदम से छोट छोट कविता कहब। पहिल कविताक शीर्षक है मुजफ्फरपुर। हमरा स्वीकार अछि मधुबनी जकाँ प्रेम में जरब। हमरा स्वीकार अछि मधुबनी जकाँ प्रेम में जरब। जनकपुर जकाँ सेहो सहि सकै छी हृदय पर बमक घाव। हमरा स्वीकार अछि मधुबनी जकाँ प्रेम में जरब। जनकपुर जकाँ सेहो सहि सकै छी हृदय पर बमक घाव। हम बर्दाश्त कऽ सकै छी सीतामढ़ी सन वनवास, मुदा नहि चाहब सीता के लतखुर्दन करैत मुजफ्फरपुर सन कपार। दोसर कविताक शीर्षक है अयोध्या। राजधानी घूमैत काल संसद भवन देखबैत अपन बेटा के कहने रही हम। राजधानी घूमैत काल संसद भवन देखबैत अपन बेटा के कहने रही हम जे एतहि लिखल जाइ छै भारतक भाग्य। राजधानी घूमैत काल संसद भवन देखबैत अपन बेटा के कहने रही हम जे एतहि लिखल जाइ छै भारतक भाग्य। उतारा में पूछने छल बौआ जे अयोध्या तऽ भारते में छै कि ने पप्पा। तेसर है बेटी। ममताक आँचर तर मुस्कैत श्रद्धाक दीप आगू चान आकि सुरूज लगैया मलिन। ममताक आँचर तर मुस्कैत श्रद्धाक दीप आगू चान आकि सुरूज लगैया मलिन। जकर निश्चल इजोत में बिहुस उठैया घर आंगन दलान आकि चिनवार धरि। ममताक आँचर तर मुस्कैत श्रद्धाक दीप आगू चान आकि सुरूज लगैया मलिन। जकर निश्चल इजोत में बिहुस उठैया आंगन घर दलान आकि चिनवार धरि। यथार्थ में ओ दीप नहीं बेटी छी हमर हक। और अंतिम है गरीब। कोनो ट्रैफिक कात भीख मंगैत अबोधक कपार पर। कोनो ट्रैफिक कात भीख मंगैत अबोधक कपार पर खेत में सोनित जरा देश के अन्न प्रास कैनिहार किसानक घाम सँ हमहू अपन कविता में लिखऽ चाहै छी एकटा गरीब। बहुत बहुत धन्यवाद। अक्षय आनंद जी के बाद मैथिली में अपन कवि रूप में जगजियार परिचिति यद्यपि नहीं बना सकला अछि, लेकिन अपन कवि मित्र सबके आश्वस्त अवश्य कयलनि अछि रिपुंजय ठाकुर जी। रिपुंजय ठाकुर पोहद्दी गामक छथि, बेनीपुर दरभंगा। इतिहास के विद्यार्थी छथि, दिल्ली रहै छथि, शोध में दत्तचित्त भाव से लागल भिड़ल छथि, मैथिली के विभिन्न अभियान में सक्रिय छथि आ जखन कखनो पलखैत भेटै छनि कविता लिखै छथि। और सुनी एहि युवा कवि के और हिनक स्वर के अवश्य अकानल जाय। मैथिली कविता में एकटा नव कवि आबि रहला अछि, हिनका अहाँक ध्यान चाही, आशीर्वाद चाही। धन्यवाद। हमर कविताके सृजन अछि, हमर कविताके शीर्षक छै सृजन। हम की कहूँ हमर सृजन केवल जे हमर सृष्टि छी हमरे नहीं थीक। हम की कहूँ हमर सृजन केवल जे हमर छी हमरे नहीं थीक। हमर आलोक विचार हमर दैव्य दैत्य सुगंध यथा स्थिति आ शुभ्र साभ्र थीक। समस्त समाज शास्त्र समस्त वेद पुराणक समझ संस्कृति आ प्राकृतिक प्रवृत्ति सृष्टि का आदिकाल से आइ धरि हमर शंख अतीत से वर्तमानक संवाद थीक। हमर शंख अतीत से वर्तमानक संवाद थिक। हम सरस्वती के आशीर्वादसँ बान्हल छी, वर्तमान के विवश चिंतक राजन दिलीप छी। भविष्य बुद्धि जीवे के भ्रम में भुगते रहब, हे हमर उझरायल प्रसिद्ध लोक सब। हमर सृजन केवल हमरे नहीं थिक, हमर सृजन केवल हमरे नहीं थिक। दोसर छोट कविता अछि पहाड़क बात। सौंदर्यमय पहाड़सँ नीचाँ उतरि मेघ के निहारलहुँ तऽ बुझायल हम ठीके प्रकृति के कोरा में छलहुँ। पहाड़ तो भावनात्मक नहीं छें, तोरा मन नहीं होइत छौ पोसै के, बजबैत छें दूर सुदूर आ मोह लैत छें, तहन उतरै लेल किया कहै छें, तहन उतरै लेल के कहै छें, किया समृद्धि आबि जाइत अछि अपन काज के, आश्र के जिम्मेदारी नहीं उठबै छें, आश्र के जिम्मेदारी नहीं उठबै छें, तऽ बनैत छै कि एक सुन्दर पहाड़, तऽ बनैत छनि कि एक सुन्दर पहाड़। हम उतरि आबैत छी, हम उतर आबैत छी, कि हम उतर पाबैत छी, कि हम उतर पाबैत छी, पछताइत सोचैत तोहर गुण बखानैत छी, पछताइत सोचैत तोहर गुण बखानैत छी। आह हम उतरलहुँ किया, आह हम उतरलहुँ किया। धन्यवाद। एखन सुनल रिपुंजय ठाकुर जी के। मैथिली कविता में भिन्न भिन्न विधा से फैकल्टी सबसे कवि सब आबि रहला अछि। खास करके नव कवि सब में से जखन अहाँ ओकर रुचि और हुनकर अध्ययन के क्षेत्र देखबनि आ तकर बाद मैथिली दिस अबैत देखबनि तऽ कने चकविदोर कने आश्चर्य सेहो लगैत अछि जे आइ काल्हिके जे युवा कवि सब छथि हुनका लेल दुनियामे अपरिमित क्षेत्र सब छनि, ओतऽ ओ जा सकै छलाह, अपन कैरियरमे अन्य अनेक आयामके छुबि सकै छलाह। मुदा ई मैथिली कविताके एकटा आकर्षण थिक अथवा मैथिली कविताके एकटा भाग्य सेहो थिक जे इंजीनियर, डॉक्टर, इतिहासमे शोध केनिहार ई सब जे छै से घरमुहाँ भेल छथि, मैथिली कवितामे अपनाके रमौने छथि। मधेपुर गामक छथि पंकज कुमार, इलेक्ट्रिकल इंजीनियर छथि उड़ीसामे और मैथिलीमे से अपन मजबूत उपस्थिति सोशल साइट्स के माध्यम से बनौने छथि। मैथिली के विभिन्न अभियान में हिनक कमेंट सब सार्थक भूमिका के निर्वहन करैत अछि। इहो जे आयोजन अछि मधुबनी लिट फेस्ट, तहूमे पंकज जी के एकटा भूमिका छनि। हम पंकज जी के मंच पर एकटा कवि के रूप में, एखगर कवि के रूप में आमंत्रित करै छियनि। पंकज कुमार, मधेपुर। मंचासीन आ मंचक सोझा बैसल सब विद्वज्जन गुणीजन के हमर प्रणाम। हमर कविताके शीर्षक अछि LGBT और ये कविता जे छै हम किछु टुकड़ी में लिखने छी, तऽ सुनल जाओ। पहिल टुकड़ी अछि अवसाद। हे प्रबुद्ध समाज, अहाँ कोना आकानि सकब मनक ओ अवसादके जखन नहि भऽ रहल अछि कोनो तरहक भेदभाव अहाँके संगे, किएक समाठक मारि तऽ उखड़ि छोड़ि और कोना केओ अकानि सकैछ। दोसर टुकड़ी अछि प्रमाण। हमरो कहाँ अबैत छल 8वां वर्गमे मुन्ना मास्टर क्लासमे रेखा गणित समझमे, जखन ओ कहैत छलथिन रौ बौआ त्रिभुजक तीनों कोणक जोग 180 डिग्री होइत छैक, मुदा प्रमेयक प्रमाण भेटतै सबकिछु भऽ गेल छल बेकत निछक पानिक अवताद स्वच्छ छवि जकाँ। तेसर टुकड़ी अछि विज्ञान। एहिमे अहाँके कोन दोख, अहूँ नहि बुझि सकल होयब, तेँ मनोरोग आ मनोविकारक संज्ञा दऽ बढ़ि गेल होयब आगाँ, मुदा अहाँके वएह विज्ञान जाहिपर अहाँ कऽ रहलहुँ अछि भरोस कि धरा अछि गोल समतोला जकाँ, हुनक शोधसँ ई सिद्ध अछि जे नहि अछि कोनो विकार वा रोग जाहिसँ घृणा कयल जा सकैछ। अप्राकृतिक ई कोना निर्णय भऽ गेल, एकरा तऽ अबूझ कहि सकै छी हम। नागालैंडक कोनो जाति वा अफ्रीकाके कोनो धर्म जे अहाँके 7 गोट धर्मसँ फराक अछि, तहन की ओ भऽ गेल अप्राकृतिक। इतिहास धर्म। यौ अहाँ कोन धर्म आ इतिहासक अंश पर बंदूक राखि चलबै छी महानुभाव? अध्ययन अछि एक बेर ओहि कामसूत्रक, ओहि धर्मक कामसूत्रक नीकसँ अध्ययन करबाक और बेगरता अछि खजुराहो सन अद्भुत मंदिरक दर्शन के एक बेर जरूर। अंतिम अछि टुकड़ी मनोरोग। असल मनोरोग तऽ ज्ञानता थिक, आवश्यक अछि अतनीकरणक, कियाकि अहाँके लेल जातिक तादात्म्य समझब सहज अछि, मुदा लिंगक तादात्म्य समझब बेरमे भऽ जाइ छी अहाँ असहज। अज्ञानतावश अहाँ नहि बुझि सकब प्रेम सन अंतराहित भावनासँ फराक भेल मनक मनोदशा की होइत छैक। प्रणाम। बहुत बढ़िया। ईशनाथ झा जी छथि एतऽ, शायद हमरा सूचीमे हुनकर नाम नहि छनि, शायद ओ अपन से काल्हि का सत्र शायद ट्रांसफर करेने छलखिन आइ। अस्तु, एखन हमसब सुनलहुँ पंकज जी के कविता। पंकज जी के कविता के बाद हम मैथिली में युवा कवि सभक बीच में से एकटा प्रमुख नाम मैथिल प्रशांत के मानै छी। मैथिल प्रशांत जी के दूटा कविता संग्रह प्रकाशित छनि। पहिल कविता संग्रह अखराचान, दोसर कविता संग्रह समयक धाह पर। समयक धाह तक अबैत अबैत एहि कवि पर भरोस बढ़लनि हँ, हमरा सभक विश्वास बढ़ल अछि। गजल आ गीत के संग संग कविता लिखै छथि और मजबूत उपस्थिति दर्ज केने छथि। एकटा दृष्टि संपन्न कवि जिनका एखन बहुत यात्रा करक छनि और यात्रा के आरंभहि में अपन से यात्रा से अनुमान हमरा सब लग राखि देने छथि। एहन कवि के जे दुर्गौली से अबै छथि हुनका हम माइक दै छियनि। धन्यवाद भैया। सब गोटाके एके संगे हमर प्रणाम निवेदित अछि। कविताके शीर्षक अछि जीवन आ मृत्युक माझ। अखियासमे नहि अछि गर्भक ओ 9 मासक अवधि। अखियासमे नहि अछि गर्भक ओ 9 मासक अवधि। निजगुत नहि कहि सकैत छी पेटमे औनाइत रही आकि निचैन रही दुनियादारीक झंझटिसँ। पता नहि जन्म लेवा घड़ी माइये सन हमहूँ कटैत रही अहुछिया आकि मुक्त भेल रही बन्हेजसँ। मोन मिसियो नहि अछि हमर पहिल कानब हमर मुक्ति गीत छल आकि स्थानांतरणक वियोगक कन्ना रोहटि। यथार्थ थिक जीवन, यथार्थ थिक जीवन, भले फराक फराक हो लोकक जीवन पद्धति, मुदा अपरिमित अपरिभाषित थिक जीव मात्रक जीवन। अगबीत नहि थिक साँसक एको टुकड़ी, मुदा आनंदक नमहर वितान थिक जन्म आ मृत्युक बीच निरैठ ई कालखंड। मृत्युक आदंकक छाहरि तर गुदस्त करबा लेल किन्नो नहि थिक जीवन। यद्यपि जीवनक ई कालखंड एक शरीर नहि थिक, संघर्षक असीमित आकाश पसरल अछि चहुँ ओर। पेटकुनियासँ गुरकुनियाक संघर्ष, गुरकुनियासँ चलबाक दोगबाक संघर्ष, नून रोटीसँ पाग दोपटा धरिक संघर्ष वा अंत धरि अपन बखरा जीवाक संघर्ष सेहो। जिनगी बेर कुबेर बुझाबैत अछि अपन मोल, जखन कखनो छू कऽ ससरि जाइत अछि मृत्यु पाँजरसँ सटि कऽ पजिएबाक ब्योंतमे। जखन आँखिक सोझा घिसियौर कटैत देखैत छी कोनो अपन किंबा आनके जीवन आ मृत्युक माझ, जखन कटाइत देखैत छी कोनो खस्सीके माछके, निहारैत छी ओकर मूड़ीके छटपटाइत, अनुभूति होइत अछि अथाह वेदनाक, बेकछाइत अछि मृत्युक विभीषिका। आह कतेक कष्टकर थिक मृत्यु। कोढ़ियाइत अछि फूल, कोढ़ियाइत अछि फुलाइत अछि फूल, अंततः झरि जाइत अछि फूल। फूलक उद्देश्य किनसाइत झरब नहि थिक, जीवनक गंतव्य मृत्यु नहि थिक। मारिते रास घुरछीक अछैतो आसान थिक जीवन मृत्युक अपेक्षा। जखन कि हम कहियो नहि भोगने छी मृत्यु, हम नहि झूलल छी फरकी पर, नहि चढ़ल छी अचिया पर, केओ नहि देने अछि मुखाग्नि, आगिक धाह पर गलि कऽ पंचतत्वमे अलोपित नहि भेल अछि हमर देह, हमर चेन्हासीक तुलसी नहि रोपल गेल छै कोनो गाछी बिरछीमे, कारण हम जीवैत छी, रातुक पछाति भोर जकाँ जीवैत छी। धन्यवाद। मैथिल प्रशांत के बाद मधुबनी जिलाक दामोदरपुर गांव से आयल कवि कमलेश प्रेमेंद्र जी के आमंत्रित करै छियनि। कमलेश प्रेमेंद्र जी एकटा कविता संग्रह प्रकाशित छनि सुपत बात, और एखन हालही में एक मास पूर्व हिनक उपन्यास अयलनि अछि मैथिली में। हास्य कवि के रूप में यद्यपि ई चर्चित छथि, मुदा ई हिनक एक पक्ष थिक आ प्रमुख पक्ष थिक। ई हास्यसँ अतिरिक्तो कविता सब लिखलनि अछि, हास्य जोनसँ इतर सेहो अपन से एकटा उपस्थिति बनौलनि अछि। सुनल जाय कमलेश प्रेमेंद्र जी कविता। सब गोटाके प्रणाम करै छी। और कोनो ई पहिल मंच छै जतऽ हम हास्य छोड़ि कऽ, किएक तऽ एतुका विद्वत जन सब एहन छथि जे हमरा गंभीर रचना हम पढ़ि रहल छी तऽ त्रुटि हेतै तकरा क्षमा करब। हमर कविताक शीर्षक अछि प्रतिकार। सीता यदि केने रहितथि अन्यायक प्रतिकार, सीता यदि केने रहितथि अन्यायक प्रतिकार, ओहि दिनसँ भेटल रहितै नारी के अधिकार, ओहि दिनसँ भेटल रहितै नारी के अधिकार। पुरुष समाजक हिम्मत बढ़लै जहिया सीता चुप रहली, पुरुष समाजक हिम्मत बढ़लै जहिया सीता चुप रहली, आदर्श मैथिलानी बनिकऽ दुख अन्याय सहैत रहली। कखनो अग्नि परीक्षा, कखनो अग्नि परीक्षा, कखनो घरसँ भेलनि बहिष्कार, सीता यदि केने रहितथि अन्यायक प्रतिकार, ओहि दिनसँ भेटल रहितै नारी के अधिकार। अहाँ तऽ उदाहरण होइ छी, अहाँ तऽ उदाहरण होइ छी नारी लेल अनुशासन के, अहाँ तऽ उदाहरण होइ छी नारी लेल अनुशासन के, द्रौपदीक चीरहरण के साहस नहि पड़तै दुशासन के, द्रौपदीक चीरहरण के साहस नहि पड़तै दुशासन के। द्रौपदी प्रतिरोध कैली, द्रौपदी प्रतिरोध कैली, हुनक शपथ नहि गेलनि बेकार, सीता यदि केने रहितथि अन्यायक प्रतिकार, ओहि दिनसँ भेटल रहितै नारी के अधिकार। अहाँ में ओ शक्ति छलै, अहाँ में ओ शक्ति छलै जे धरती में समा गेलहुँ, अहाँ में ओ शक्ति छलै जे धरती में समा गेलहुँ, जे नारी प्रताड़ित होइए ओकरो ई वरदान दितहुँ, जे नारी प्रताड़ित होइए ओकरो ई वरदान दितहुँ। अहीं जकाँ सब लेल धरती फाटै, अहीं जकाँ सब लेल धरती फाटै, से एक बेर करू विचार, सीता यदि केने रहितथि अन्यायक प्रतिकार, ओहि दिनसँ भेटल रहितै नारी के अधिकार, ओहि दिनसँ भेटल रहितै नारी के अधिकार। धन्यवाद। कमलेश प्रेमेंद्र जी के बाद हम सदरे आलम गौहर दिस जायब, मुदा ओ मंच से निपत्ता भऽ गेल छथि। तथापि ओ जा अबै छथि, हम एकटा कविके बजबै छियनि। मैथिलीमे ओ से कविता लिखै छथि, कहियो कथा लिखैत रहथि, निबंध आलोचना सेहो लिखै छथि, गीत गजल सेहो लिखै छथि, मैथिलीके विभिन्न आयोजन सबमे लागल भिड़ल रहै छथि। गाम छियनि हटनी, नाम छियनि अजीत आजाद। गजल सुनबै छी। ऐग में पैन में मंजनक नकमैन में, ऐग में पैन में मंजनक नकमैन में, गुम्मी लधने गाम अछि, गुम्मी लधने गाम अछि, जैन ने कोन can में, ऐग में पैन में, मंजनक नकमैन में, गुम्मी लधने गाम अछि, जैन ने कोन can में, ऐग में पैन में। एक ढेकरी ऐग लेल बुलि अबैत रही टोल भरि, एक ढेकरी ऐग लेल बुलि अबैत रही टोल भरि, चिन्हा रहल अछि लोक आइ, चिन्हा रहल अछि लोक आइ, डोल भरि पैन में, ऐग में पैन में, मंजनक नकमैन में, चिन्हा रहल अछि लोक आइ, डोल भरि पैन में, ऐग में पैन में। कोस कतबा छोट रहे खाट टैंग चल दैत रही, कोस कतबा छोट रहे खाट टैंग चल दैत रही, डेग भरि आइ जायब कोना, डेग भरि आइ जायब कोना, काँट गरल अछि चैन में, ऐग में पैन में, मंजनक नकमैन में, डेग भरि आइ जायब कोना, काँट गरल अछि चैन में, ऐग में पैन में। थैरसँ नैद उठा कऽ राखि अबियै भोजघारा में, थैरसँ नैद उठा कऽ राखि अबियै भोजघारा में, हाथ में प्लेट उठा कऽ, हाथ में प्लेट उठा कऽ ठाढ़ छी आइ लाइन में, ऐग में पैन में, मंजनक नकमैन में, हाथ में प्लेट उठा कऽ ठाढ़ छी आइ लाइन में, ऐग में पैन में। कोन दिस हम जा रहल छी धैंग के अपन जजात, कोन दिस हम जा रहल छी धैंग के अपन जजात, हाथ में एखनहु रहत किछु, हाथ में एखनहु रहत किछु, जँ बचाबी ऐन में, ऐग में पैन में, मंजनक नकमैन में, गुम्मी लधने गाम अछि, गुम्मी लधने गाम अछि, जैन ने कोन can में, ऐग में पैन में, मंजनक नकमैन में, ऐग में पैन में, ऐग में पैन में। बहुत बहुत धन्यवाद। ओ हम केहनो गाबि देबै चंद्रमणि जी के नीक नहि लागतनि। आ चंद्रमणि जी के 3 साल से परेशान करै छियनि। आब हम अपन बाद मैथिलीक चर्चित शायर सदरे आलम गौहर जी के बजबै छियनि। सदरे आलम गौहर जी मैथिली में एकटा गजल संग्रह प्रकाशित छनि। निदा फाजलीक चर्चित शायरी के मैथिली में अनुवाद केने छथि। अनेक पुरस्कार से सम्मानित छथि। हमरा सभक जे मित्र मंडली अछि तकर एक अभिन्न कवि मित्र छथि। ई अलग बात जे सदरे आलम गौहर जी एखन किछु अन्य कारणसँ अनुवाद आदिके व्यस्तताके कारणसँ से मौलिक रचना करब कम कऽ देलखिन हेँ, ताहि दुआरे बेसी काल ओ एकेटा रचना प्रस्तुत करै छथिन। आइ सेहो ओएह रचना प्रस्तुत करथिन। सदरे आलम गौहर जी पुरसौलियासँ। आभार। हाँ, उपस्थित सब विद्वत जन के हमर सलाम। आइ ई कहले जे पुरने कहै छी ताहि दुआरे एकटा नवका गजलमे एकटा विधा छै, एकटा छै ओकर विशेषता सनते तलमीह। तलमीह जे छै ओकर अर्थ होइ छै कोनो एहन शब्द कहि दी या एक मिसरामे या एक शेरमे एहन बात कहि दी जाहिसँ पूरा खिस्सा समझमे आबि जाय, दृश्यक सामने आँखिक सोझामे सौंसे खिस्सा आबि जाय। तऽ हम एहि गजलमे दूटा सनते तलमीहके इस्तेमाल केने छी। एकटामे एकटा सुनबै तऽ अहाँके सौंसे महाभारत सामने आ जायत, आ दोसर सुनबै तऽ मुहर्रम ताजिया दाहाके परिदृश्य आँखिक सोझामे आबि जायत। तऽ ई गजलके मतला। दाम एतय सब वस्तुक देबऽ पड़ै छै, दाम एतय सब वस्तुक देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ा करऽ पड़ै छै। दाम एतय सब चीजक देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ा करऽ पड़ै छै। आ सनते तलमीह देखियौ, ई गजभर जमीन, गजभरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, गजभरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, पांडवके फेर लोहा लेबऽ पड़ै छै। गजभरि जमीन जँ पांडव नहि कौरव नहि देबऽ चाहे, गजभरि जमीन जँ कौरव नहि देबऽ चाहे, पांडवके फेर लोहा लेबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ करऽ पड़ै छै। दाम एतय सब वस्तुक देबऽ पड़ै छै। दोसर सनते तलमी, करबला के खिस्सा तऽ दुनिया जानै छै, करबला के खिस्सा तऽ दुनिया जानै छै, धर्मक खातिर शीश कटाबऽ पड़ै छै, धर्मक खातिर शीश कटाबऽ पड़ै छै। दाम एतय सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ करऽ पड़ै छै। आ झगड़ झंझट, झगड़ झंझट मानलहुँ नीक नहि होइ छै, मुदा झगड़ा झंझट मानलहुँ नीक नहि होइ छै, मुदा जीवऽ खातिर इहो करऽ पड़ै छै। झगड़ा झंझट मानलहुँ नीक नहि होइ छै, मुदा जीवऽ खातिर इहो करऽ पड़ै छै। गौहर साउथ बनऽ लए चाहैत अछि, मुदा गौहर साउथ बनऽ लए चाहैत अछि, मुदा दुर्जनके जे पाठ पढ़ाबऽ पड़ै छै। गौहर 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 साउथ बनऽ लए चाहैत अछि, मुदा दुर्जनके जे पाठ पढ़ाबऽ पड़ै छै, दुर्जनके जे पाठ पढ़ाबऽ पड़ै छै। दाम एतय सब चीजके देबऽ पड़ै छै, अधिकारक लेल झगड़ करऽ पड़ै छै। आ एकटा छोट गजल अगर हो तऽ एकटा छोट बहरके गजल। छोट बहरमे नाचऽके कम गुंजाइश रहै छै, ओकर अंगने कम रहै छै, मुदा छोट गजल यदि सम्हरि जाय तऽ लोंगिया मिरचाइ होइ छै, सेहो बात छै। आकाट ओना देखल जाउ, खैर ठोर अहाँ केर पान लगैए। धियापुतामे जखन हम कॉलेजमे गेल रही तऽ हमर माय एकटा कनिया देख कऽ गामसँ आयली तऽ ओ बजली जे कनियाके ठोर जे छलैए पान जाके पातर। सौन्दर्य बोध भेल तहिया हमरा जे पान जाके ठोर जे होइ छै पातर ठोर, ओ सुन्दरताके निशानी छै। ओ मनसँ घुरियात छल आ ओकरे हम कवितामे गजलमे कहऽके कोशिश केलियै यऽ। एकर बहर छोट छै, ठोर अहाँके पान लगैए, एहिमे पान काफिया लगैए रदीफ, ठोर अहाँके, एतबे छै, एतबेमे अपने अपन बात कहऽके छै एक मिसरामे। अस्तु, गजलके मतला, ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। अहाँ चान छी हम चकोरा, अहाँ चान छी हम चकोरा, खिस्सा हमर पुरान लगैए। अहाँ चान छी हम चकोरा, खिस्सा हमर पुरान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, चेहरा अहाँके चान लगैए। बाजै छी तऽ मिश्री टपके, बाजै छी तऽ मिश्री टपके, मुँह तऽ मिश्री खान लगैए। बाजै छी तऽ मिश्री टपके, मुँह तऽ मिश्री खान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। बिसरि गेलहुँ हम, बिसरि गेलहुँ हम देवी देवता, बिसरि गेलहुँ हम देवी देवता, कतहु नहि आब ध्यान लगैए। बिसरि गेलहुँ हम देवी देवता, कतहु नहि आब ध्यान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। अहाँ चान छी हम चकोरा, खिस्सा हमर पुरान लगैए। आ अहाँके जहिया नहि देखै छी, अहाँके जहिया नहि देखै छी, सौँसे गाम बिरान लगैए। अहाँके जहिया नहि देखै छी, सौँसे गाम बिरान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। धरती अहाँ धरती पर जे अयलहुँ, अहाँ धरती पर जे अयलहुँ, धरती स्वर्ग समान लगैए। अहाँ धरती पर जे अयलहुँ, धरती स्वर्ग समान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। अहाँ चान छी हम चकोरा, खिस्सा हमर पुरान लगैए। आर अंतिम, अहाँ एहि पर विशेष ध्यान देबै। अहाँ चान लग ठाढ़ रही तऽ, अहाँ चान लग ठाढ़ रही तऽ, नव अहाँ चान पुरान लगैए। अहाँ चान लग ठाढ़ रही तऽ, नव अहाँ चान पुरान लगैए। ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। अहाँ चान छी हम चकोरा, खिस्सा हमर पुरान लगैए। अहाँ देख के सफल हो जतरा, अहाँ देख के सफल हो जतरा, शुभ जेना माछ मखान लगैए। अहाँ देख के सफल हो जतरा, शुभ जेना माछ मखान लगैए। अहाँके ठोर अहाँके पान लगैए, अहाँके चेहरा चान लगैए। अहाँ चान छी हम चकोरा, खिस्सा हमर पुरान लगैए। धन्यवाद। गौहर जी के बहुत बहुत धन्यवाद। आब हम जे कवि के आमंत्रित करै छी से न सिर्फ किताब के अर्थ में बल्कि मैथिली साहित्य में जे समकालीन स्थिति अछि ओकर धूरी छथि, से काल्हियो आ से आइयो। न सिर्फ धूरी कविता के लेल बल्कि समकालीन स्थिति परिस्थिति के संदर्भ में सेहो एकटा अनिवार्य सन्नाम मैथिली कविताक, जे न सिर्फ पुरान जे परंपरा अछि कविता के फॉर्म ताहिमे अपना स्तर से बहुत किछु जोड़लनि हेँ, ओकरा अधुनातन कयलनि अछि।